एक चांस तऽ देबै ने। आ की कहि रहल छियै? एक चांस हुनको देबै। काजल देवी के? हँ, एक चांस देबै हमसब। एक चांस जाँचे के है। रहल छनि, किनका पसंद कऽ रहल छनि? काजल देवी। आ की छाप की छनि काजल देवी के? काजल देवी। आ छाप की छनि? मोटरसाइकिल। आ कते नंबर पर बटन दबेबाक छै? 2 नंबर पर। सब आदमी मत बना लेने छियै जे मुख्य पार्षद पर बेनीपट्टी नगर पंचायत में जे छै से काजल देवी के। जी, काजल देवी। तऽ नगर निगम में कऽ देलकै तऽ एहिसँ पहिले किछु नहि मिलै छलैया। आँय, आ जेहो छलै सेहो चौपट बनि गेलै, किछु नहि मिलै नहि छै, ने नलमे पानि आबै छै। हम सेलेक्ट केलियनि आओर सबके आदेश लऽ कऽ, सबके हम कोनो भी जे काज करै छी सबसँ राय विचार लए कऽ करै छी। तऽ लीड हमही नहि, सबगोटा कऽ रहल छथिन हुनका, जहिना सबगोटा समर्थक छथिन तहिना हमहूँ समर्थक बेनीपट्टी छी। नगर पंचायत के मुख्य पार्षद के पद पर के उम्मीदवार छथि काजल देवी, आ जिनका पूरा जनताके समर्थन भेट रहल छनि। अखन हमरा साथ काजल देवी छथि। मिथिला, हम सरोजा और अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। जेनाकि नगर निकाय चुनाव के बारे में जानिते हेबै जे पहिल चरण आ दोसर चरण जे छै से अनाउंस भेल है, और पहिल चरण आ दोसर चरण के जे चुनाव छै से प्रक्रिया में छै। आ अहाँ सबके बता दी, अखन हम बेनीपट्टी में छी, आ जे पहिल बेर बेनीपट्टी जे छै से नगर पंचायत में इंक्लूड कयल गेलै, और पहिल बेर जे छै से एतऽ नगर पंचायत में अहाँके मुख्य पार्षद, उप मुख्य पार्षद आ वार्ड पार्षद के चुनाव हैत। आ जाहिमे जे छै से अखन अहाँ सबके बता दी जे हम वार्ड नंबर 2 में छी, और ई जे हमर पीछा देखैत हेबै महिला सब छथिन, मुख्य पार्षद के कैंडिडेट छथिन, उम्मीदवार छथिन काजल देवी, जिनकर छाप छनि मोटरसाइकिल छाप। और काजल देवी के चूँकि महिला छथिन, महिला सशक्तिकरण हर जगह जे छै से बहुत ही ज़्यादा जोर शोरसँ चलै छै, और जखन महिला कोनो क्षेत्रमे उतरै छथि तऽ समझि सकै छी महिला सफल ही पाबै छथि, आ महिलाके महिला सपोर्ट कऽ रहल छथिन। जे महिला सशक्तिकरण चुनावी मैदानमे एलथि आ महिला सशक्तिकरण सपोर्ट कऽ रहल छथिन। तऽ वार्ड नंबर 2 मे छी और एतऽ महिला सब छथिन, हिनका सबसँ हम जानै छी। पहिल तऽ हम हिनका सबसँ समस्या जानै छी। छलैया पहिले पंचायत छलै, मुखिया छलथि हे, तऽ की एहन चीज जे मुखियाके थ्रू सब नहि विकास भेल? कुछ नहि विकास भेलै। मुखियाके थ्रूसँ कोनो विकास? कोनो विकास नहि, कुछ नहि। आब अहाँ सबके जे छै से नगर पंचायत बनायल गेल, आब जे छै से ओ पंचायती स्तरसँ उठि कऽ एलै, आब बहुत उच्च स्तर पर विकास हेतै, तऽ केना देख रहल छियै? विकास तऽ होतै तऽ नगर निगममे कऽ देलकै तऽ एहिसँ पहिले किछु नहि मिलै छलैया। आँय, आ जेहो छलै सेहो चौपट बनि गेलै, किछु नहि मिलै नहि छै, ने नलमे पानि आबै छै, ने किछु मिलै छै, आ बिल आबै जहाँके तहाँ बढ़िके बिल आबै छै। ने टीवी छै, ने वाशिंग मशीन छै, ने फ्रिज छै, ने पंखा चलै, एक सिर्फ गर्मीमे पंखा चलै, तऽ बिल बढ़िके आबै छै। तऽ एक तऽ इहे तऽ देखै छियै, तऽ किछु नहि देखै छियै। ई समस्या कहैके लेल आ विकास करैके लेल जे छै से अहाँ सबके मुख्य पार्षदके चुनऽ पड़त। अहाँ समस्या तऽ कहबै, सरकार लग तऽ अहाँ डायरेक्ट जेबै नहि। हम तऽ कहबै, जब अहाँ सब जे अयलियै पत्रकार बनिकऽ, जब अहाँ कऽ रहल छी तऽ ई तऽ बात अहाँ आगे फैला सकै छी ने, जे हँ यहाँ पर नगर निगम बनि गेलैए, किछु नहि लाभ किछु नहि छै, नोकसानी छै लेकिन लाभ किछु नहि छै, ई तऽ पहुँचा सकै छी ने। आ आब जे छै से एकटा प्रतिनिधित्व जे छथिन से मुख्य पार्षद करता अहाँ सबके। हम सब तऽ वोटके मालिक छियै तऽ वोट देबै, मगर विकास करतथिन तब ने बुझबै। वोट लेबै तऽ हुनका वोटके तऽ कुछ देखेबै, इहे लए खड़ा भेलखिन हँ, एक चांस तऽ देबै ने। आ की कहि रहल छियै? एक चांस हुनको देबै। काजल देवी के? हँ, एक चांस देबै हमसब। एक चांस जाँचे के है। एक चांस, एक चांस और देबै। आ हुनको जचबै, नगर निगम भेलैया तऽ एक चांस हुनको जितबै, जितबै। आ की दऽ काजल देवी के की कहि रहल छियनि, मौका दऽ रहल छी? हँ, देबै मौका। आ मुख्य पार्षद के रूप में किनका कोन चिन्ह पर देबै? मोटरसाइकिल छाप पर देबै। किनका देख रहल छियनि, किनका वोट देबै? काजल देवी के। काजल देवी के की छाप छनि? मोटरसाइकिल छाप। अहाँ सबके बता दी जे पहिल चरण के वोट जे से 18 दिसंबर के, जाहि के लऽ कऽ पहिल चरण में आ जे भी नगर पंचायत, नगर निगम आ नगर परिषद के जे चुनाव भऽ रहल छै से अपन अपन क्षेत्र में जे छै से मीटिंग होइ छै। अहाँ सबके बता दी जे अखन हम बेनीपट्टी के वार्ड नंबर 1 में छी, जतऽ हम मुख्य पार्षद के लेल जे छै से सब आदमी जनता सब बैस कऽ अपन मीटिंग कऽ रहल छथिन। आ चूँकि पहिल बेर छनि तऽ हिनको सबमे उत्साह छनि जे किनका मुख्य पार्षदमे चुनी, आ पहिल बेर वोट देबैके हिनका सबके नगर पंचायतमे जे छै से अवसर भेटलनि हेँ, आओर डायरेक्ट जनताके द्वारा मुख्य पार्षदके जे छै से चुनाव भऽ रहल छै। आ अपने परिचय बतेबै? लक्ष्मेश्वर ठाकुर। आ मुख्य पार्षदमे किनका देख रहल छी? काजल देवी। अपनेक सब जे छै से 8म दिन जे छै मत देबै, तऽ आइ जे छै अपना सब बैसार के लिए, मीटिंग के लिए हर वार्डमे कऽ रहल छियै, आ जनता सबमे बहुत उत्साह छै। मुख्य पार्षद पर किनका देख रहल छियनि, किनका अहाँ वोट दऽ रहल छियनि, किनका पसन्द कऽ रहल छियनि? काजल देवी। आ की छाप की छनि काजल देवी के? काजल देवी। आ छाप की छनि? मोटरसाइकिल। आ कते नंबर पर बटन दबेबाक छै? 2 नंबर पर। सब आदमी मत बना लेने छियै जे मुख्य पार्षद पर बेनीपट्टी नगर पंचायत में जे छै से काजल देवी के। जी, काजल देवी। काजल देवी। आ किनका देख रहल छै मुख्य पार्षद? काजल देवी। आ देख सकै छियै जे जनता सब उत्साह जे छनि से बहुत ज्यादा छनि, आओर हर वार्ड जे छै वार्ड वाइज जे छै जनता सब मीटिंग करै छथिन। आ मुख्य पार्षद में किनका देख रहल छी? काजल देवी। काजल देवी। आ एतेक मुख्य पार्षदमे ठाढ़ छथिन, काजले देवीके किया सेलेक्ट केलियनि? ओ परफेक्ट आदमी छथिन, मतलब हमरा सबके चुनल नेता छथिन, ताहि दुआरे। हँ हँ। आ जतेक नेता ठाढ़ छथिन, की लागैया एतेमे काजल देवी ही मतलब एकटा महिला छथिन आओर गरीबमे सँ तबकामे सँ उठि रहल छथिन, तऽ ज्यादा दुख सुख जे छथिन से एकटा बुझथिन, हिनके किया चुनि रहल छी? वो बहुत ही अच्छा कैंडिडेट हैं और वो एक नंबर से लीड करेंगे। लीड करेगी। सहयोग रहेगा भरपूर। आ आ मुख्य पार्षदमे किनका देख रहल छी? काजल देवी। काजले देवी की? महिला के काम अच्छा करते, आबे वाला समय में बहुत बढ़िया रहते और जे हिसाब से देखे छी करे, ओहि हिसाब से बहुत बेहतरीन रहते। अपन सबके एरिया जे छै से नगर पंचायतमे पहिल बेर जा रहल अइ, जे पंचायती स्तर पर जे नहि विकास भेल आ से की लागैया काजल देवी अगर बनै छथिन तऽ जे पंचायती स्तर पर विकास नहि भेलै से नगर पंचायतमे विकास करथिन? हाँ, विकास करथिन, विकास होते, जे विकास वाला काम रहि गेल छै से सब होते। आ कतेक नंबर पर हिनकर बटन छाप? 2 नंबर पर। के छनि, हमसब चाहै छी जे कोनो तरह विकास होइ गरीबके। आ केना देख रहल छै मुख्य पार्षदके? सब बढ़िया छै एकदम, हमरा जे हेतै से हेबे करतै हमरा सबके तरफ से इनका। यानी अहाँ सब जे छै से चुनि लेलियनि हेँ जे मुख्य पार्षद पर जे छै से आ काजल देवीके ही चुनब? हाँ, काजल देवी, बिल्कुल काजल देवी के। आ कतेक हुनकासँ उम्मीद लागि रहल अइ, की लागि रहल अइ जे अहाँके पंचायती स्तर पर विकास नहि भेलै तऽ आ काजल देवी अगर मुख्य पार्षद बनै छै तऽ हमरा विकास करता, की समस्या की सब अपने? समस्या मुरारी जी के लऽ के पहचान छै, मुरारी जी कहैया जे होइया जे हमसब काम करब, विकास करब, ओहि सबके लऽ के हमसब। ई हेतै तऽ एके बार के थोड़ी बात है, और बात बार बात हेतै नहि, और समय अतै नहि, एके बार से तऽ नहि भऽ जेतै समय। चूँकि पहिल बेर छै तऽ पहिल बेर से देखऽ पड़तै। हाँ जी, मतलब पहले बेर और तो होते एक बेर समय। यानी कतौ ने कतौ जनता कहि रहल छथिन एक बेर मौका दऽ रहल छथिन, अगर हुनका विकास के हुनका कार्य क्षमता कुशलता जे रहतै नीक रहतै तऽ पुनः रहथिन, नहि तऽ। हाँ जी जी जी, यह बात है। आ मुख्य पार्षद में केना देख रहल छनि काजल देवी के? अच्छा तरीका से देख देख रहल छी, इनका जे छै बहुत चर्चा छै और जे अपने मुरारी सर छथिन ओ जागरूक छथिन और समाज के विकास के लेल तत्पर छथिन, बुझलियै, और बहुत बढ़िया छै। 2 नंबर इनकर छै, 2 नंबर पर छै ईवीएम मशीन पर मोटरसाइकिल छाप, सब आदमी हमर सबके बहुमत रहतै और सब आदमी वोट देबै इनका। काजल देवी जे मुख्य पार्षद पर ठाढ़ छथिन हुनका लीड कऽ रहल छथिन मुरारी झा, जिनकर मेन दायित्व कहि सकै छियै जे एकटा महिलाके अपने अहाँ आगाँ बढ़ा रहल छै, प्रमोट कऽ रहल छै गरीब महिलाके, आ तऽ केना मतलब ई विचार ले जे एकटा महिलाके आगाँ बढ़ायल जाय, लेकिन कोइ भी क्षेत्रमे जे छै महिला बहुत नीक लीड कऽ सकै छथिन, तऽ केना देख रहल छै? जी, सबसँ पहिले तऽ नमस्कार अहाँ सबगोटाके, सबगोटाके प्रणाम करै छी जनता जनार्दनके। चूँकि सीटे ई महिलाके छै और अति पिछड़ा, अति पिछड़ा शब्द जे छै से अति पिछड़ाके एकटा मीनिंग होइ छै और जे अति पिछड़ा होबाक चाही ताहिमे सँ ई काजल देवी छथि। हिनकर परिवारसँ हमसब जुड़ल छी, बढ़िआँ बात व्यवहार छनि हिनकर। चूँकि हम स्टार्टिंगसँ अपन चुनावके तैयारी करैत रहियै, सरकारके जे नीति छै, सरकारके जे संविधान छै, ताहि हिसाबसँ ई सीट अति पिछड़ा भेलै। अति पिछड़ामे हिनका हम सेलेक्ट केलियनि और सबके आदेश लऽ कऽ, सबके हम कोनो भी जे काज करै छी सबसँ राय विचार लए कऽ करै छी, तऽ लीड हमही नहि सबगोटा कऽ रहल छथिन हुनका, जहिना सबगोटा समर्थक छथिन तहिना हमहूँ समर्थन छियनि और पूर्ण विश्वास अछि जे हमसब जे कसौटी पर हिनका लऽ कऽ आबि रहल छी से ताहि पर ई तत्पर रहती, कोनो दिक्कत नहि। अच्छा, अपने कहलियै जे अहूँ समर्थनमे ही आबै छी, जे समर्थन कऽ रहल छियै, बढ़ावा दऽ रहल छियै, तऽ केना की लागि रहल अइ? एक चूँकि अपनेके एगो जनतेके रूपमे कहि सकै छियै जे लीड कऽ रहल छियै, आ केना की लागैया जे अपनेके जनता संग बाँकी जनता जे छथिन से काजल देवीके बहुत नीक आ फर्स्ट पसन्द छथिन? एहि दुआरे जे काजल देवीके लीड हम केलियनि, हम अपना संगे रखलियनि और आइ तक हरेक पब्लिकसँ हम डायरेक्ट कनेक्ट छी, सबसँ राय विचार लए कऽ हम काज केलहुँ हेँ, तैँ ऑब्वियसली छै जे ओ हमरा संगमे छथि, किएक तऽ बिना राय विचारके तऽ हम कोनो काजे नहि केने छी, तऽ जे हुनकर राय छनि सएह हमर राय अछि, हमरासँ हुनकर कोनो अलग राय विचार छनि नहि। आम जनता जे हमरा समर्थकमे छथिन या जे समर्थन दऽ रहल छथिन, आ तैँ आओर हमरा सबके जे छै से एकटा चैनल छै, एकटा लीड टीम बनेने छियै, ओहि टीमके हमसब सबगोटा एकटा हिस्सा छी और टीमके एकटा जे डिसीजन जे भी होइ छै से आपसमे डिस्कशन केलाके बादे होइ छै, तैँ एहिमे केओ एकटा वन मैन केओ नहि छथिन, सबके निर्णय आपसमे राय विचार कऽ कऽ लए कऽ होइ छै, तैँ सबके सहमति एकटा मत छनि सबगोटाके एकटा बात विचार। बेनीपट्टी नगर पंचायत के मुख्य पार्षद के पद पर के उम्मीदवार छथि काजल देवी, आ जिनका पूरा जनताके समर्थन भेट रहल छनि। अखन हमरा साथ काजल देवी छथि। आ अपनेके केना जनताके बीचमे सब बीचमे गेलहुँ हेँ, घुमि रहल छी, जनता कतेक समर्थन भेट रहल अछि? बहुत बढ़िआँ, बहुत ठीक, जतऽ जतऽ गेलियै सब सपोर्ट केलकै, वोटके सब सपोर्ट वोट देलकै, सब साथ दऽ सब साथ दऽ रहल छै। आ सब जनताके जे छै से समस्याके अपनेके सुनबै और जन समस्याके जे छै से निदान करबै। निदान करबै, सबके अथी करबै, दुःख दूर करबै। हमेशा सम्भव। हाँ, हमेशा सम्भव रहत। हमर नाम अजीत यादव है और अहाँके कहि दी कि एहिसँ पहिलहु जे चुनावके घोषणा भऽ गेल रहै और सरकारके रोस्टरके कारण ओ चुनाव रद्द भऽ गेलै। ओहू टाइममे हमसभ जीतके 100% पूरा मार्जिनमे छी। हमसभ मार्जिनके तलाश करै छियै कि हमसभ कते मार्जिनसँ चुनाव जीती। जीत तऽ हमरा सबके 100% छै कि हमसभ चुनाव जीतबै, आओर मार्जिनके तलाश छै कि कते मार्जिनसँ चुनाव जीतबै। देवी जे छै से एगो भूमिहीन परिवारके महिला छथिन, जिनका ओहि जे अभी चलि जायब अहाँ तऽ काजल देवीके यहाँ जे घरमे जे फटक लागल छै, ओ बाँसके जे फटक, जे मामूली फटक, आइ काल्हि गरीबोसँ गरीबके ओ फटकके जरूरत नहि, ओ फटक लागल छै। ओहूसँ ज्यादा यदि बारिश अबै छै तऽ बारिशके महीनामे हुनका घरमे बैठो नहि सहीसँ पायब, ओहन घर छनि हिनकर। आओर जब ई नामाङ्कन करऽ गेल लेलखिन बेनीपट्टीके अनुमण्डलमे SDO साहबके पास, तऽ हिनका खातामे जे हिनकर खाताके सर्वे कयल गेलनि तऽ हिनका खातामे मात्र 96 रुपैआ पायल गेलै, जे एकटा मजदूरोके खातामे ओहिसँ ज्यादा रुपैआ रहै छै। मात्र 96 रुपैआ हुनका खातामे पायल गेलै। आओर ओही तरीकासँ बेनीपट्टीके 22 वार्डके जनता हिनका साथे, गरीब मजदूर यानी हर जाति, मुसहर, चमार, दुसाध, ब्राह्मण, हलखोर, जादव, हर समाजके लऽ कऽ हिनका साथे लऽ कऽ चललै आ हिनका आगाँ बढ़ाबऽके लेल केलखिन। आओर चुनाव यदि ई जीतै छथिन तऽ हमरा पूरा बुझाइ बेनीपट्टी एगो नगर पंचायत, बेनीपट्टी एगो खिलतै, जे बेनीपट्टी नगर पंचायत एगो ऐनाके तरह झलकतै कि बेनीपट्टी नगर पंचायत। जनताके पहिल पसंद मुख्य पार्षद बेनीपट्टी नगर पंचायत के जे छथि से काजल देवी छथि। धन्यवाद।